बढ़िया से। अगर दछिया तू मुंह के थुरबी तो हमरा साइड हो बढ़िया से तू कि हमरा हमरा मुंह के सार देबी हमरा चिन्ह और हम की? के छै से। कते कचरा लागल रहै छै सब जगह हम साफ करैत रहै छै, एको बेर ओ साफ नहि करतै। की भऽ गेलै? साफ सुथरा राखै छै तऽ आर अच्छा बात छै ने। नहि करै छै, नहि करत जते गंदी फैलेतै, लेकिन हम सबटा साफ करबै। जाइ छै, जल्दी जल्दी साफ कऽ लै छै। अगोरा पिछोरा जते बाड़ी झाड़ी सबके जंगल तंगल सब साफ उफ कऽ कऽ साइड कऽ देबै, तब चिक्कन लागतै। होली के दिन आबै छै, सब जे साफ सुथरा कऽ कऽ रखबै। लोक जहाँ पबै छै तहीं खा पी कऽ लोक उलटि जाइ छै, तऽ साफ रहतै तऽ अच्छा रहतै की। धोछिया कहीं के झाड़ू बहारू करे है, एकरा तो हम बाहर बाहर हम देह के हड्डी तोड़ा। ये माय के, हम झाड़ू लगा के गेलै, फिर केना से ले गेलै? ऊपर से ना तो गिरे है की दूर जाते सोचब तते सोचते रह जाब। सबसे पहले हम बाहरी के साफ करै छै। कहाँ से गिर जाइ छै? अभी तो हम तुरंत झाड़ू लगा के गेलियै ये, कोई बच्चो सब नहीं अलै अंगना में, कोई एगो एगो निकलै ये। चल साफ कऽ दै छी। चारि बेर पाँच बेर हम झाड़ू लगा लै छी आ पता नहि कहाँ से आ जाइ छै उड़ि कऽ, के को फेंक दैया कि की करैया से नहि पता। एहि बेरा हम नुका कऽ देखै छियै कि कहाँ से अबै छै। हम ओतहि रहबै नुका, कतहु जेबै नहि, हियाँ पर से हम देखै छियै छै। फेर लागा ई धोछिया बहार लेलक हन। वहाँ पोती कहीं के तू बहारे पर छा, तोरा तऽ हम खाल दाना नहीं पहुँचे देबो। हले फेन से बाहर। ये my गे, गे धोछिया, कने तोरा लाज शरम नहीं भेलौ? आय हम बाहर छै, तू जाके जे लगा दे छी त कनको लाज आइ नहीं के भेलौ? धोछिया आय तोरा हम कहै छौ बहारे ला, ई तोहर अंगना हो जे तू बार बार बहारे छी। त के कर तोरा नहीं लाज शरम होइयो? तोरा नहीं लाज शरम लगै छौ? हम बाहर के चिकन करै छै, तू जब फेंक दै छी, कथी समझ लेलियै गे? तू चिकन कर छी तऽ हम अपन कचरा उड़ाबते चलब। उड़ाबऽ नहीं देबौ, हम बुझली? उड़ा के जेबो। उड़ा के देखी कनी, बुझली? देखी, उड़ा के उड़ा देलियो, की कऽ लेबही? तू ही तखनी से फेंकै छलियै ने, हम कहै छी कि कहाँ से छै। कनिको तोरा लाज शरम नहीं लगै छौ? तोरा आइ नहि जकर लाज लोक शरम खाइ होइयो छै। कि तू झाड़ू बहारे छी कन? तऽ हम तऽ साफ सुथरा करै छी तऽ हमरा कथी के लाज? आइ तू कचरा फैलाबै छै, तोरा शरम होय के चाही ना। आगे हमरा शरम होय के चाही कि शरम तऽ तोरा होय के चाही? जादा बोले तऽ मुंह के धक्का थुरि देबो बढ़िया से, अगर बुझली? दछिया तू मुंह के थुरबी तो हमरा साइड हो बढ़िया से तू कि हमरा हमरा मुंह के साइड देबी? हमरा चिन्ह और हम के की? छै से? आँय? तू हमरा चिन्ह ले, हम के छै जे पता हो कि नहीं? ई तऽ तू कथी कऽ लेबी? कथी कह लेबो? उड़ा दो यहाँ से। गे, तू हमरा उड़ा देबी गे? तू हमरा उड़ा देबी? तोरा की जाइ छौ? धोचिया एना नहीं होतो। हम हाँ। रुक, मुखिया सरपंच के तोरा हम बोला के फैसला ए, करवाबै तऽ छियौ। जो ना जकरा- आ थूक दिया दै छियौ कन। तोरा देतौ थूक, जो जकरा हमरा पता देतै खराबी ये, देखी केकरा थूक देतै। अच्छा जो। हम दिया के लाबै छी। ला ना कनी, नहीं पीटले बढ़िया से तऽ फेर हमर नाम ले। चल, सब दिन हम बाहर दै छी आ सब दिन आके कचरा फैला दै आ कहे कि मुखिया सरपंच के लाबत दही। आ जे होतै सब मुँह कऽ के देखा देबै। जाइ छी हमहूँ, देखी कहाँ जाइ छै, केकरा लग जाइ छै। मुखिया जी। हाँ। चलू। चलू। धोचिया मौगी है कन अंगना घर केकरो आ उ बाहर के सफाई देखबै है कन। ई अहें केना सब कनी होतै? फैसला कऽ देबै। चलू। हमर अंगना है तऽ हम अपन जंगल लगाओ चाहे साफ रखू, ओहिसे ओकरा की दिक्कत है कन? हाँ हाँ। देखै छी फेर लागै है कन जे ई साफ कऽ देलक। बैठू मुखिया जी, बैठू। हम देखथिन तऽ मुखिया जी कते बड़ा कचरा, देखथिन देखथिन। ए, अहाँ एना केला करै छियै हन? हम साफ करै आराम छी से तऽ रहू ना। खराब कऽ आराम से देलियै। रहू, अभी मुखिया जी हाँ, आयल, कथी ला करै छी ये? आराम से रहो ना, बात विचार हो। देखिन तऽ भरि दिन हम कते बड़ा बहरै छै, या के कचरा लगा दै छै। शांति हो। फैसला करथिन ये। पहिले अहाँ सब ई बात बतैयौ कि की चीज के अहाँ सब झगड़ा कऽ रहल छी? की की बता, हम बताबै छी। हम भरि दिन अंगना बहारते रहै छी आ ई आके कचरा लगा दै छै। आ अभी देखले नहीं कि बहार देली तऽ आके अहाँके सामने में फेंक देलकै ये। आँय सब पूछो, किया ना लगबै छै, किया गंदा करै छै अंगना घर के? मुखिया जी, अहाँ पुछियो, अंगना हमर, घर दुआर हमर, आ ई चाहे कि बाहर के हम हफ ली। एहन कहीं भेलै ये? साफ सुथरा में गोरा पीछा के कने रहै छै तऽ हम हफ लै छी थोड़ा ही, मुखिया जी? हाँ के तू हफी के लिए करबे करे छी, तोरा तऽ लाज शरम होबे न करे हो। तोरा अभी अहाँ सब नहि झगड़ियौ, मुखिया जी अहाँ सब भाई झगड़ा केना करै एना नहि छियै? करू। समस्या के समाधान हेतै। अहाँ सब एना जे से लड़बै तऽ समस्या के समाधान नहि हेतै, बुझलियै? ठीक कहै छी। अहें सब मुखिया जी फैसला कऽ दियौ। ई धोचिया के तऽ नहि ये लाज शरम होइए, चाहे एखन हमर घरो है फ्री। देखै छियै कते गाड़ी देन जाइ छै। हम कहाँ चाहबै कि एकर घर हम हफी ली? साफ सफाई करै छै तऽ कथी लए हम हफी लेबै? अभी स्वच्छ अभियान जे है से चलि रहलै हन। अहाँके अंगना रहै चाहे हिनकर अंगना रहै, सफाई सफाई होइ छै। ई सफाई कऽ दै छै तऽ अहाँ कैला जे से हाथ के कष्ट दै छियै, जे अहाँके गंदा कऽ दै छियै। हम नहीं सफाई कर सकै छै तऽ कम से कम गंदगी तऽ नहीं ना करते मुखिया जी। ठीके। हँ, ई ठीके कहै छै। अहाँ जैसे कैला जैसे गंदा कऽ दै छियै। हमरा इहे के डर है अखन मुखिया जी कि हमर अंगना है, कहूँ बाहर से बाहर से हय फैलात, ओहि लऽ कऽ खासा खेसरा रहत अहाँके, हाइफ लेतै ई। तऽ अहाँ से कहियौ अपने ना। से कैला नहि साफ कऽ लै छी? वएह तऽ हम अपने से कैला करू? हमर मर्जी रहत तऽ हम अपन कचरे फैला देब। देखियौ, चलब। साफ घर दुआर रखबै तऽ ओहिसँ बहुत फायदा छै। एक देखियौ, अगर एना जंगल लगेबै तऽ पहिला बात बीमार हो पड़ब, अच्छा घर दुआर नहि लागत। लक्ष्मी के वास होते साफ सुथरा में। आ साफ सुथरा जे रखबै तऽ नहि बड़ बीमारी घुसत घर में, लक्ष्मी जी अयथिन आ देखू में सुंदर लगतै, 10 आदमी आके बैसबो कर। ठीके कहै है ई सब बात। हम लक्ष्मी उछबी अंगना में नहीं बैठबै छी, हम लक्ष्मी घर में बैठबै छी, तब बाहर में नहीं हम बैठबै छी लक्ष्मी। देखियौ, कभियो गंदगी फैलावे से ज्यादा महान साफ करे वाला आदमी होइ छै। ठीके कहलियै। इहे चलते अहाँ सबके कहै छी कि अहूँ साफ करियौ आ कहीं कचरा नहि फैलैयौ। आ अहूँ सबके दर्शक भाई कहै छी कि कहीं भी कचरा देखियौ तऽ साफ करियौ। कहीं पर जगह जगह पर कूड़ादान लागल छै, वहाँ कचरा फेकियौ, जहीं तहीं कचरा नहि फैलैयौ। एहिसँ बीमारी फैलै छै और बहुत आदमीके नुकसान छै। देखबै, कोइ खाइत खाइत केला फेंक दै छै रास्ता पर, कोइ आदमी एक्सीडेंट भऽ जाइ छै ओहो से। ओहो से। अहाँ सबके विनती करै छी कि अहाँ सब कूड़ेदान में कचरा फेंकू और एक कदम स्वच्छता की ओर, स्वच्छ भारत स्वच्छ इंडिया बनाओ। जी। हाँ। अहाँ तऽ ई सब बात सुनि लेलियै, आब ई बात के फैसला कऽ दियौ पहिले। हेतै। अहाँ बुड़बक छियै? ओ साफ केलखिन हन तऽ ओ महान भेलखिन, अहाँ नहि। अहाँ तऽ कचरा फैला रहल छियै। सरकार के तरफ से हुनका कुछ पैसो भेटतै। बाप रे, पैसा मिलतै? खाली हाँ, यौ, मिलतै। अहूँ आइ दिन से कचरा नहि फैलाब, हमेशा साफ सुथरा रखबै। हाँ यौ मुखिया जी, आब हमहूँ कचरा नहि फैलाब, आब हमहूँ साफ सुथरा में रखब। अखन तऽ जे है से अभी जे हम देखलियै हन साफ सफाई ई रखै छै। आब अहाँके तऽ हम देखली जे कचरा फैला देलियै हन। हाँ। तऽ एहिके लेल अहाँके अभी इनाम नहि मिलत। अभी इनाम जे से हिनका मिलतै। अहूँ अगर आगे कोशिश करबै तऽ ओ सबके अहूँके चांस मिल मतलब जाए। हुनका जैसा हमहूँ अपन साफ करबै तऽ हमरो इनाम मिलतै? एकदम मिलतै। और जहाँ तहाँ कचरा नहि फैलेबै। कूड़ादान देल है सरकार के तरफ से, तऽ अहाँ सब कूड़ा के दान के उपयोग करियौ, बुझलियै? ठीक छै मुखिया जी, आब ओहे हमहूँ करब, साफ सुथरा रखब। ठीक छै। चलू, जे से हिनका जे है से अपना सरकार के तरफ से जे से 50,000 के जे से चेक आयल छै, हिनका दऽ दै छियनि। एटीएम है, इमे से 50,000 अहाँ निकाल सकै निकाल छी। सकै छियै। ठीक छै। अहूँ जे है से ठीक ठाक जे है से अहूँके कहि साफ देलक। करबै। अहूँके कहि देलक। अहूँके जे से हिनका एटीएम मिले, अहाँके बैंक मिल जायत। आ दर्शक भैया, अहाँ सब साफ सुथरा रखबै, कहीं एटीएम के अगला चांस अहीं के होय।